छौरी नहीं रहे। काजल गई काजल कत मर गेलै छौरी केन गेलिए घरो अंगना में भनसा भात कर देता ना हम चौरी चाचर का काम धंधा करबै एक दिन अंगना घर में टिके है। काजल कत है काकिया अहाँ कन्या कत जाय छियै काजल के देखलौ उम्हर नहीं देखन एते टा के भ गेलै हमर बेटी लेकिन अंगना घर में भनसा भात नहीं करै छै सबटा काम ओहिने पड़ल छै। कतौ गेल होतै काकी कैला ओते परेशान होय छियै तू कत एते पिताल जाय छह काकी हमरा बड़ जरूरी काम पड़ गेल है एकटा तै दुआरे हम अहीं के घरे जाय छलियै। कोन जरूरी देखियौ ने हे हमरा नहिरा में नहीं हमरा बाबू के बड मन खराब है हॉस्पिटल में भरना है और 1.5 लाख रुपया के जरूरी है गाँव में सबसे गेलिए मांग कोई नहीं देलकै तो हम कहलिए एकटा अहीं छी अहाँ तो लगबै छियै। देख कनिया ढौआ तो हम ब्याज पर लगबै छियै लेकिन आइ काल्हि के दुनिया में केकरो ऊपर विश्वास करे वाला नहीं है आ तू तो अपन घर का गार्जियन नहीं छ तोहर घर वाला गार्जियन छ तो ओकरा ल के आब आ ओकर बाद देखल जेतै। ये काकी अहाँ केहन बात बजै छी हमर मर्दबा अहाँके कतऽ से देत पैसा से कहू तो आइ कर्जा लेबो करबै तऽ ओ अहाँके चुकाबो सकत दारू पी के दिन राति टिल रहै छै तऽ अहूँ सब देखै छी ओकर घर के गार्जियन हमर सासु ससुर हमरे पर घर छोड़ि देने है हमही घर चलबै छियै। नहीं नहीं कनिया ओना कोना होतै तू रूपचंद के लऽ के आब अपन गार्जियन के ओकर बाद तू ढौआ लऽ के जइह बुझलह। काकी आब अहाँ नहीं देबै ढौआ तऽ कथी करबै उहे होतै ने हमर बाप मरि जेतै निमन टाइम में थोड़े कोई साथ दै है। अच्छा ले जा तू अपन घर वाला के लऽ के आइह तऽ ढौआ देब हम जाइ छी काजल के खोजब। काजल कनी पैसा की बेसी भऽ गेलै तऽ बुझी पूरा दुनिया के बड़का आदमी हमही छी नहीं देलियै ने ढौआ 1.5 लाख रुपया कोई बात नहीं हम तऽ केहनो के उपाय करबै आ केहनो के लहंगा लऽ के रहबै। ये भुंटी चल ना हे ओहि गाछी लग फोटो घिचा तब चीज जाब ये देखी ना कते नीक नीक फूल सब ओहि गेना के फूल में फोटो घिचाल कते नीक येते देख गई हम नहीं जेबो हमर मम्मी खोजैत होते तखन से तू जहिया से तोर आईफोन मोबाइल जे एलौ तहिया फोटो फोटो भूखल रहै छी। ये हमरा आईफोन देखत ना तोरा जर्नी पड़िते रे बजी छे गई जल नहीं होय है लेकिन तू ओते खान से जेना बैठौने छी मताई त मारि देतै। चल ना हे तोरा घिच दे देखी कते नीक अबै है कैमरा ना देख मुंह कते सुंदर लागे काजल हाँ भौजी नहीं का मोबाइल ले लिया कते दिन से हम कहै छली मोबाइल लेबे त पैसा नहीं होइ छलै त ओहि दिन हमर पापा पैसा भेजलकै त एके बेर हम 1.5 लाख वाला आईफोन लेली देखै छी कते नीक है 1.5 लाख के आये काजल त एमे कथी सब खूबी है 1.5 लाख के मोबाइल है। अहाँ के एकटा बात है भौजी में कथी खूबी से अहाँ के मुंह कनी कारी लगे है आ एमे जब फोटो घिचबै त एकदम हीरोइनी जकाँ फेस अहाँ के कद साड़ी सब के क्वालिटी अहाँ के बदल दे ओते नीक लागत नै से अहाँ के मन कर दिन राति में खाली फोटोए घिचती फोटोए घिचती त दोसरो मोबाइल में से रही से ओही में होते नै त 1.5 लाख में दोसर मोबाइल में मोबाइल में बहुते के फर्क है। अहीं सब के नसीब है कुमारे में 1.5 लाख के मोबाइल चलबै छी एकटा हम छी बियाह भ गेलै त 10,000 के मोबाइल चलबै छी त हमे बार बार हैंगे मारी आ कते निमन अहाँ के मोबाइल चमकै है 1.5 लाख के ना नि छो दू ना कैला जाओ त छुओ दै छी अहाँ के ओइमे घसा उसा लाग जाय तब काका फोटो एकटा नहीं ओते जरूरी हम अपने जान से फोटो घिचैत रहै छी ताकि हमरा मोबाइल में कोनो चीज के घसा उसा नहीं पड़े। मोबाइल हे आ जा छै फूल लग घिच राख लू काजल चलो चलो हम ककरो नहीं भीड़ देब अपना मोबाइल हम अपना माय के त भीड़ी दै छै अहाँ कोन गली छी चल हुन के अपना सब हो बाप काजल के मोबाइल गिर पड़लै नहीं देबै हम राख लै छी बुझती है या नहीं हमरा नसीब में छली आईफोन तब ने भगवान हाथ गिरा देलकै कतबो खसतै कतबो डरियतै तऽ कहबै हम नहीं देखलियै कतौ पूरा दुनिया के कथी एके गो ओकरे ला आईफोन है हमरा लग देखबो करतै तऽ गाले नहीं लागऽ देबै कभी हम किन लिए नहीं का मोबाइल चाहै छी कोई देख। अभी तक छोरी नहीं एलै अंगना कतऽ चलि गेलै की जान गेलियै गई सुनता आइए कतऽ गेल छली कहाँ कतौ गेल छली अनियो गाछी में माय के ओते जोर मन खराब है एक राति बात करबै से एक क्षण घर में मोबाइल रह दै छी मोबाइल लके खाली चारू दुनिया घुमल फिरैत रहै छी मोबाइल ला जल्दी ए एक राति मोबाइल लके चलि गेल फोटो घिचाइल त तोरा पहाड़ टूट गेल खाली त पहाड़ नहीं टूटलै हैं कोई मरल जा है तू मोबाइल लके खाली घुमै फिरा रह ला ना मोबाइल बात करबै लगा दे ना कनिका हमरा माय ल फोन दै छु ना दै छियो नै जहाँ मोबाइल हाथ में पड़ जाइ छै त पूरा हीरोइनी बन जाए है। मोबाइल कहाँ जेबी ला ना के हम त जेबीए में धइने छली मोबाइल जेबी में न होय आगे त जेबी मोबाइल खा गेला मोबाइल बिला गेल जेबी में से कि केकरो the देली मोबाइल नहीं हम चली जे कह दै छौ साचो साचो बोल न त अभी हम तोरा थुइर देबो आय कोनो खाली लवली भौजी मात्रे भेटले। लवली कन्या छलै? चल तो ओकरा घरे चल ना। तो धिया पुता कते बुधिया छै, एकटा खर ने लोक के दे है तू। आ केला मारै छी काकी? देखो ना बौआ, अहाँ के कन्या हमर बेटी के मोबाइल चुरा लेने है आ कहै छी त गाल से जीतो नहीं दे है आ दै के नाम नहीं ले है मोबाइल। हे काकी, हमर कन्या के चोरनी बनबै छी अहाँ के बात ठीक नहीं होया, जैसे नहीं बाजू ना। ए सच्चे कहै छी बौआ, देखियो 10-15 हजार के मोबाइल रहती तो छोड़ देतिए। आईफोन मोबाइल है 1.5 लाख में हम अपन बेटी के सेहनता से कीन देना छलिए। ए उ मोबाइल लके छम छम करे छली छौरी से। हां वहे मोबाइल। ठीक है काकी, आ गई नहीं कान नहीं कान। चलू त चलू, हां हमरा घरे पहले चलू त। आओ ना आओ ना, हम घरे पता लगबै छी। आओ काकी आओ। आ लवली कत छियै? ए बाहर आओ त। कथी चले यहाँ सब ये कहले ओना झरकै छ। कारे तू मोबाइल चोरा लेने छियै कर? अहू के अब ये बात कह के रह गेल छले, बाकी हम सब खेला बुझै छी। अहू बाहर वाली के बात सुन लगली नै। लोक जे कहत से विश्वास करू, लेकिन घर वाली के विश्वास नहीं है। सब खेला बुझै छी मर्दाबा, दोसर जगह तू मुंह मारै छे, सब बुझै छियो। गे तोरा पर हमरा पूरा विश्वास है। तब केला हम मात्र पुछले तू मोबाइल लेने छियै छौरी के? नहीं काकी। हां के मोबाइल के नंबर पता है? हां पता है। हमर बात सुनता, जकर मोबाइल हरायल है से अपन फोन लगवा लगबे करते ने आ दोसर के घर में जाके खोजते ने। अहाँ के कथि अगर जानी बुझे छी कि हमरा लहे मोबाइल कनिया कनका लगवा दो ना। नहीं नहीं फोन हाय हाय फोन केला लगैबे मार वो एक भावना हम हे ये ये देखिन हे हम कथि कथि मोबाइल कत तू अपन मोबाइल के नंबर डायल कर ना। फोन लगबै छी हमरा बेटा ले लगो लगो के पूरा मोबाइल हरा गेलै बेचारी के बाप से 1.5 लाख में पटकी ने गए। आंटी जा है बौआ। रुकू ना रुकू ना, अखनी लगबे के लिए। आंटी कहां जाए? को मोबाइल के हम तो कुछ कहनो नहीं छी, कहूं फोन नहीं लगतो नहीं गेलै। नेटवर्क प्रॉब्लम बताय बजे। रुकू फेरो से लगबो ना। हे हे ये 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 सुनू ने हे चुप ना के चक्रो मोबाइल हरा गेलै तोरा सुनू ना सुनो करै छै। अपन फिर से लगाबू ना। अरे नेटवर्क में धर दियो एकरा। हां गेल गेल फोन। देखी के मां एकरा घर में बदियो मोबाइल। हां ये देखी तू आ बदियो अपना मोबाइल के बाद। हां हां धर धर कदी या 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 कदी ये देखियो बौआ ये मोबाइल ये हम कहै छली ये लेने। धर बुआ धर धर बुआ धर दा। ये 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 गिरल छले ना तो हम उठा लेली, कहली काजल के दऽ देबै। ए मोबाइल गिरल छले आप कहले ने तू बहाना मारबा। आ हे कनिया तोरा मोबाइल के एते लोभ लग गेला जे तू अपन घरो वाला के नहीं छोड़ला, केना को ओकर क्रिया खा लेला? आय ये न कहे चिकन मौगी चोरनी आ रोड में ठार करे देखी एकर करनी। काकी हां ये हमर क्रिया खा लेने छले? हां बौआ अहाँ के क्रिया खा लेने छला अहाँ के घर वाली। ए कथि कहया काकी? अहाँ सब जाओ अहाँ सब जाओ। छी अहाँ सन आदमी पर ना धिक्कार य, केना कहा औरत में जन्म ल लेली ना से नहीं जाए। चल बेटी चाचू सब जाओ। बौआ ओतबी नहीं लहंगा की नहीं खाती हमरा से 1.5 लाख रुपया ढौआ मांगे गेल छल कर्जा। ए हे ठीक है ठीक है यार जाओ कनी। ये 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 हे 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 कथि देखियो कथि कथि हमर बाप के मन खराब छल ना त लागी ले लिए। हां तोर बहाना सुनी। हां अखन त तू हमरा कथि कहै छले एकरा ल बोलो हम चोरनी छियै, हमर घर तलाशी करे आयल छै जे से ये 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 बोलो मर्दाबा तू बोलो दारू पी के उड़बै छै, हम बोलू 1 लाख के लहंगा नहीं लू। तू आप कह हमर क्रिया कोन खेलेगा? हमर चाय आया रात में मर जा, हम मोबाइल ले लेबै त से क्रिया खेलिए। हो पाओ पाओ कहीं हम मर जाओ आ तू मोबाइल चोरा के जिंदगी जीबे, लहंगा पहन के नाचबे। अब नाचबे काका एना माल लाल लगा के नहीं काका तू हमरा एकटा बात कह की ई लहंगा किन के चलते 1.5 लाख रुपया टोला में जाके कर्जा ले लागी। हमर अवस्था तो देखते देखते छ तू। 1.5 लाख रुपया 1.5 लाख रुपया लहंगा लागी लहंगा लागी। आ काका इतने नहीं बिजली कन्या नहीं बिजली काकी ओकर ओकरा बेटी के मोबाइल चोरा लेने छले, कहता ई चोर नरा बुद्धि एकरा के सिखलकै। आय तुम तो पागल था तो। आय मारे के वो समझाओ समझाओ सब बुझ जते ना। ए कोना केला केल हो तू? हमरा मन करे महग मोबाइल चलेती ना, आईफोन हम चलेती, हम ओहन कपड़ा पहनती कुछ हमर शौक नहीं पूरा कर दे त घर में ना। लेकिन वही के लेल ढौआ चाही ने हैं ढौआ नहीं रहती तो चोराइए लेती लोग के। अब लहंगा तोरा चाही तो तू दुकान में जाके लहंगा चोरा लेबो हैं मार खाबा कि नहीं? नहीं केकरो मोबाइल देखते तो केकरो मोबाइल चोरा लेता हमरा टोला में लोग जिया दे ए से त जे तोरा की कहलियो बेसी लोभ में नहीं फंसा बुझला नहीं जेहने अवस्था सो तेहने करा जो ना के जो ना भगवान जो नि शर्म धरे जो ना काका हूं कैला होना रहे छै कर पीत लगा दे टेंशन भगल चला के मार दे छी कथि मार दे फेर तो दोपहर में दारू पिया पिए कूप कहीं के नहीं ते दोपहर के पीबा ना त साँझ तकली चढ़ल रहत चल तब ओना घरवाली करे छौ की छोड़ दे हम जाय ओकर कोन गलती गई कत छै।